आ एकटा बरियाती में जाय के तैयारी है तें जे से अपना मोटरसाइकिल के झाड़ पोछि के तैयार कर रहल छी। आ बरियाती सेहो एन्हर ओन्हर नहीं विदेश जा रहल छी बरियाती जाय के लेल। आ हम आब निकल चुकल छी। आ बरियाती जाय के तो उत्साहे किछु और होए से तो अहाँ सब जनते छी। आ देख लियो हम आबि गेल छी बॉर्डर पर। आ ई बॉर्डर देख लियो, ई बॉर्डर देख के तो अहाँके पता चलि गेल हैत कि हम कोन विदेश के बात कर रहल छी। जी हाँ, नेपाल। आ नेपाल में आब चलि आयल छी। ओना अपना दिस जाय भारत के सीमा में चली ताबे तो बिना हेलमेटे के एलियै। आ नेपाल में कहल जाय है कि कतहु जाओ गामो घर में गलियो कुचियो में तो हेलमेट लगा के जाओ। आ अपना सबके बिहार में तो बुझते छियै हेलमेट लोग एहि दुआरे पहिनैए कि पुलिस चेकिंग तऽ नहि है कहीं गाड़ी। एहि ग्रेविल पत्थर वाला एहि पर गाड़ी कुदैक रहल है। आ बात केली कि जे नेपाल में एंट्री करिए तो ओना तो भंसार या छूट पुर्जा नजदीक के लेल छूट पुर्जा आ भंसार कटाबऽ पड़ैए, लेकिन हम गाँव वाला रास्ता से जाबि रहल छी ताहि दुआरे किछु नहि कटलियै। आब देखियौ एन्हर बरियाती के तैयारी भऽ रहल, लड़का के अपटन लगाओल जा रहल है। अब किछे क्षण में आबी बरियाती प्रस्थान क जायत। आ बरियाती नेपाल से नेपाल ले जायत, कमला के पूर्व से कमला के पश्चिम गांव में जायत। आ अहाँ सब तो बुझते छी कि बरियाती पूरा 3 मन होइए, लड़का के कनिया चाही, लड़का बाबू के बढ़िया दहेज, बेसी दहेज चाही, आ बरियाती के चाही बढ़िया से भोजन। देखियो बरियाती चलि एलै एहि पार जैसे गाम के नजदीक लड़की वाला के। आ डांस भऽ रहल है। आ डांस केला नहि हैत, बेधड़क डांस भऽ रहल है। अपना बिहार में जे दारू बंद हेतै तऽ एतेक डांस होइए, एहिठाम जैसे किया नहि हेतै। कए बेर तऽ मारि होइत हुअ लगलै, बीच में जाके देखलियै कनि मारि शांत करबऽ गेली तऽ चारू तरफ दारू के दुर्गंध अबै तऽ नाक झाँपि कऽ पेनहूज से बाहर भऽ जाय। पता नहि कखन की केकरा कथी कहि देत ओहिमे आ की केकरा मारि देत। सब जे से घोड़ा पर सवार है। आ बरियाती की बरियातियो से बेसी जे से घरबैया मचा रहल है। आब आबि गेलै स्टेज पर। देखियौ ओना स्टेजो पर कार्यक्रम 2 घंटा से बेसी काल के भेल, लेकिन पहिले अनाउंस कऽ देने रहै लाउड स्पीकर में कि जे कुछ मोबाइल से जे फोटो खींचब तऽ ओकर मोबाइल छिनायत या कोनो नुकसान हैत तकर जवाबदेही घरबैया नहि, तऽ डरो हुए ताहि दुआरे जे से बेसी काल फोटो नहि खिंचली। ओना नेपाल में ई सिस्टम है एहिठाम के जे से बिना नाम ताम नहि अनाउंस करिए, सब बरियाती जतेक आयल है सब जाकऽ आशीर्वाद देते बेराबारी। आशीर्वाद दही वाला किया, बच्चा सब फिर लहू ले जेते। ताहि प्रकार से 2 घंटा से ऊपर के कार्यक्रम होइए, लेकिन फोटो नहि खींचऽ देलक। तें जे से चोरा उरा कऽ जे जेना भेलै कनि मनि फोटो खींचली। आ एहि प्रकार से 3 बाजि गेलै। अब देखियौ 3 बजे भोर, ठंडा के समय, ठंडो लागि रहल है। ठंडा ठंडा ई भात जैसे ऊपर से जैसे दालि सब्जी सब ठंडायल। आ दालिओ सब्जी में कोनो मसाला बेसी दै के जरूरत नहीं, एकदम सादा सारा पूरा सात्विक। देखियौ प्राचीन चीज के जोगा के रखने अपना ओहिठाम एन्हर बिहार दिसन देखै छियै आब कथी मिठाई तिठाई सब जे चालू कऽ देलियै नया चीज सब, ई सब जे है से प्राचीन चीज जोगा के रखने दालि भात ये भोरबा में 3 बजे खिया रहल। ओना ई प्राचीन चीज नेपालो में आब सब ठाम नहीं, बहुत ठाम जे से अलग अलग भऽ गेलै, लेकिन एहिठाम जे आयल छी ई गाँव में सखुआ मरान कमला से पश्चिम। एहि प्रकार से बरियाती के तैयारी से लऽ कऽ अंतिम भोजन तक के यात्रा एहिठाम हमर